अभिनंदन सब सुधी जनक रही कृपा भव शांत। नमस्कार हे विज्ञ प्रवर, हम छी कमलाकांत, हम छी कमलाकांत, हम ही कमलाकांत। सब दर्शनसँ उच्च होइत छै मातृभूमिके दर्शन, से दर्शन हम पाबि रहल छी, धन्य भेल ई जीवन। चल बेटी तोरे घर रहबो नारे आर पुआर पर, से कहि अयली भारत माता आंगन घर चिनबार पर। जखन आंगन घर चिनबारक बात होइ छै मिथिलामे, तऽ अपन पुरान संस्कृति मानस पटल पर आबऽ लगै छै। ताहि क्रममे मिथिलाक एकटा ऐतिहासिक पारम्परिक पौराणिक परिधान छै पाग। पाग पहिने मिथिलामे विभिन्न मांगलिक मुहूर्त पर पहिरल जाइ छलै, जेना उपनयन, विवाह, बरियाती, एहि सब अवसर पर लोक पाग पहिर कऽ परिधानक रूपमे पाग पहिर कऽ लोक एक दोसर ठाम जाइत छलाह। धीरे धीरे पागक महिमा ई भऽ गेलै जे एकरा जतेक कोनो सम्मान समारोह हुअ लगलै, सब सम्मान समारोहमे एक दोसरके लोग पाग प्रदान करऽ लगलै। जेना ककरो विदाइ समारोह भऽ रहल छै, ककरो सम्मान समारोह भऽ रहल छै, ककरो अभिनन्दन समारोह भऽ रहल छै, सबमे लोग पाग देबऽ लगलै। पाग चद्दरि ई आवश्यक भऽ गेलै, परमावश्यक। अखनो मिथिलामे जतऽ जकरा कतहु विदाइ कयल जाइ छै, सम्मान समारोह होइ छै, तऽ पाग आ चद्दरि निश्चित रूपसँ देल जाइ छै। मिथिलाके लेल पागक महत्व इएह छै जे पाग प्रतिष्ठाक मूलक छै। हमसभ कहै छियै जे फलना बाबू फलनाके पाग बचा लेलखिन। पाग बचा लेलखिन एकर माने प्रतिष्ठा बचा लेलखिन, हुनकर सम्मान बचा लेलखिन, हुनकर मान बचा लेलखिन। पागक से महत्व छै। तऽ एहि बीचमे जे नवका जेनरेशन जे एलै, ताहिमे पागक जे महत्ता छलै से घटऽ लागल छलैए। जहन पाग महत्ता घटऽ लगलै तऽ पाग बचाओ अभियान से एकरा उजागर केलक एहि पक्षके। दिल्लीमे डॉक्टर बीरबल झा या आओर जे हुनका सङ्गे लोक सब रहऽवला छथिन, रमाकान्त जी, सुनील झा, ईसब एहि पाग बचाओ अभियानमे लागल छलाह हे आ बड़का बड़का एहिठाम से डिमोन्स्ट्रेशन बाहर केलनि। 500 हजार आदमी पाग पहिर कऽ दिल्ली सन शहरमे सड़क पर घुमि रहल अछि। लोकके बुझऽमे एलै जे मिथिलाके ई जे छै पौराणिक ऐतिहासिक जे परम्परा छै तकरा पुनर्स्थापित कऽ रहल छै, पुनर्जागरण कऽ रहल छै। ताहि क्रममे पाग बचाओ अभियान समिति शुरू कयल गेल।